दोस्त हां दोस्त अखन लौतका मौसम छौ चल अखन आम बहुते गिलैत हेतै फटाफट पाकल पाकल गिलैत हेतै कि कोइ त अखन हेतै ने गाछी में अब बढ़िया जे त बिछले पूरा गाछ सही बात चल एक बोला दुनू गोला पार्टनर मिलके बीछ लैके है आ तकन बाद घर ल जेबै आ चूल्हा जे हम खूब खेबै ए खूब कचन कचन दाओ काहे न मजा आउ पूछ ले अरे बात देखी देखी जतवा बन गेलो जतवा बन गेलो ये मिले तो हर जगह मिलतो दोस्त हां ई पहला जतवा छौ छगुन बनलो हन आप देखियो केते मिलतो हैया ई केहन निकाल ले हैया दोस्त निकाल रख रख चल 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 ये चोली के देखी ले दोस्त गाछ में तो पियल पियल हेले अरे चोली के यहाँ मौका ले दोस्त हैया रे दोस्त रे चढ़ाई के कोनो काम नहीं छै आम देख हैया उड़बै छाला नहीं त देखै नै छी दीदी दी हैया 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 लागल छै अरे चोली के कते हेले आम ले अपना बड मिले है जतरा बनि गेलै त नहि मिलतै दे दे बोरो फाटल छै दोस्त छाल नहीं त तोला काले निखा बोला एगो ल ले छेने लेलही हाल बल में की अथी हैया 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 या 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 आ तोली के खाली बोला लाख न ये हे केते हेले राख बोलवा पियल पियल हेले राख राख कते मिले ले हैया ले हैया हैया बाप रे हैया बोरा त भरि जेतै भरि जेतै न हां हां चल आ जे कमल जुई हां चल अखन कोइ नै छै गाछी बिछल छै चल आम छै चल आ जा जा ए आये दाइ हां ये भौजी आम महीना में कते नीक लागत रहै ये आम बिछे में अहाँ ठीके कहै छी भौजी पता या आम चूड़ा खाय में त हमरा बड़ा मोन लगैत आ एतबे नै अखन जे आम एते नै गिरै है कि बुझियो लोग सब खाली आम बिछ बिछ के आ घर में ढेरी करै है। हम त कहै छी जते आम बिछब सबटा आम पन्नी में बांध के आ घर ल जा। हे कनी हम नहरो पठेबै ये दाइ हमर my phone क के कहलकै अरे कि कोई से बात दाइ आम होतौ ना त हमरा पठा दिए खरीद के। हम कथी ला खरीद के आम पठेबै कोनो हमरा गाछी सब में आम नहीं है दुनिया के आम गिरे है बेचते त लोग दू दू तीन तीन बोरा बेचते। अरे बस करू बस करू पहले आमो त बिछबे तब ना नैहर भेजाम चाहे बहिन गाम भेजाम चाहे कतौ भेजाम। से त सहिए कहै छै घुसकी चलू ना देखै छै गाछी में आम है कि नहीं है। गाछी ये भौजी देखो ना अपना सबसे पहले के दिन सब आके बीछ रहल है। चलू त देखै छियै के है नहीं है जल्दी चलू त के आके बीछ लगल है आम हमरा सबसे पहले बुझौ त आइ जे जाय हम तो कहले हम तो जान तो पहले आम बीछ के ला ई के सब भर ले दोस्त हो दोस्त जल्दी जल्दी बीछ चल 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 हैया नहीं हैया ए बहुते तेरे दिया अच्छा की बिछब नहीं बिछब हम की जाने। ई तो चुनललबा छौरा है ई चुनललबा गए तनी दर्धन छलवा से चलेली आम बिछला हो बाई हम यार नहीं आम बिछले आये बउआ दे या चुनला ले दोस्त हो दोस्त चल दोस्त दे चुनला ले आई ने छौ दे चुनला दे ला ना आम हम ले जाइ छी घर ए तू बड काबिल छै तोरा हम आम दे तोरा ना बिछ या चुनला सुन ना बुआ यौ या चुनला बुझौ या अले दोस्त रे हैया दोस्त सुनू ना कहली चुनालाल हमर देवर बड नीक है गुस्सी एकरा जे बात कोनो बोलबै त एक बोली पर कोनो काज क देत बड नीक बोली विचार के देखियो केहन आम ए मामा बहिन चल भागला कि नहीं भागला कहली बउआ बात कर या त महीना चुनालाल कहली कि एगो चुमा लेबा नहीं हमरा नहीं लेके ए ल लिया ana मन तरसल रह जा आउ न यौ कहली कि ई बोरा में का आम जे है न से हमरा द दिया आ अहाँ दुनू बेच ले बहुते आम। अले चली बहिनी आय हम जब बुलबक अहाँ बल चला गदया गदया हम सब बुलबक कहाँ छै ये रे दोस्त चालू आम नहीं भेलै ये भौजी एगो बात कहू ई छड़ा ये ना आम देवे वाला नहीं छै पता या कुछ ने कुछ सोचे पड़ता। अरे दोस्त रे ए दोस्त बहुते छै रे अले चली के ई गाछी में त औल हेबे ए पथार लागल छै दोस्त लाग दीदी बोरा लाग साला ने तने एगो गिलबै छी एगो राखै छी कभी हाल बल में राखल देखे के मन भरि जाइ छै के लागल छै ये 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 दी तो चल चल ये चुनालाल रे रुक ना रे रे उन्नी ना जो रे रुक रे रे चुनालाल रे चुनालाल रे रे चुनालाल रे चुनालाल रे चुनालाल की बेलोगे किया हमरा पाछा भेले छथि तो कहलियो कि या मत पर रखना या मत पर रखना की हां इने दूले बाय नहीं तर की भेल भाई बात चल अरे रे रे चुनालाल हमर बात मान आता पर हमरा एता पर इने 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 ओना छ इने की भेले की भेले उहे के गे पता है चुनालाल उ परेत है परेत परेत हां परेत ना परेत की करेगा परेत की करे रुक हट परेत के बेर आदमी के आर ओतने न छोट छोट बच्चा के सीधे फुटवा बजर खसुआ से हमरा तू आम नहीं देबी नहीं देबी देखली केना आम ले लिया भौजी ये भौजी जल्दी से चल जल्दी से चल गेला हां चल गेला देखलिए हमर एडिया केते काम कल सही बात कहलिए ये दाई नहीं है ना करतिए रहते छड़ा से नहीं भागतिए चलो चलो चल घरे आते हम चूरा खाबै दोस्त हो दोस्त एते महीना छै अपना जब होते हम बीचने चलिए ये तो सही में कहि दोस्त अच्छा देखली आय हमरा बुझाय कोनो उ जब दिमाग लेके ने तो सही कने तो याम छोड़ के भागत हम लोग के भाग जाब सही में कहि दोस्त तू बड़ी गौर से सोचली कना ना सोचबे यार अपना के जादे चली आवे चले कुछ की अपना जब चल लिए आ ओकरा कतो देखलिए नजर नहीं देखली गाछियो सब में नहीं ओ हमरा बुझाय अपना सबके भगा देलका उ हम लोग के भाग गेलै लेकिन छोड़बै नहीं चल चल तो चल चाल के देखै छियै एक भाई छई में भूत चले कि के चले चल चल उल्लू बनाया बड़ा मजा आया उल्लू बनाया बड़ा मजा आया उल्लू बनाया भैया ए हाथ देखी तो आय या देखी अपन सब के काम छै ए ए अहाँ के नहीं या हां भैया बीच के ले चुप वहां तू भागली भूत के देख हम सब भूत से लड़ाई क के तब गेलिए अरे चली के झूठे के हमरा जब जब झूठे के ठैक ले ले अरे हमर आम छोड़ो नहीं तो कहता छै हम हम जब बीचने चलो आई पाए अरे छोड़ो ए झोला में हमर आम है पीठ मार दे बढ़िया से हां के पीठ मार दे नहीं बुझवाए देख भी गए चली आ देखवा जा दे मारू घुसकी मारू नहीं दो ई छोरा बहुत लबर लबर करे मारू बहुत पोटा टुनकी वाला सारा दुआ हमरा नहीं रख तू मार बरे बदर खसुआ मार देखिए अखन के हम तोरा देखा दै छियौ छाल के हम केना मालै छियै देखा तू कथी भूत हम कखन कहलियै हम कखन कहलियै हमरा गाछियो में अनेटा ठैक लेले आम लै के मन भेलो तो अखन तो हमरा कहले अबे भूत त वैसे तू हमरा अभी ठकै छै ना ई अपना सबके ठकै तोरा ठकला से कुछ नहीं होता चल हम देखै छियै देखा दै छियौ हेलो भाई कहां चल गेलै कहां चल गेलै कतौ नहीं नजर आबि रहल हम देख रहल छियै कतौ नहीं रे कतौ नहीं हमारी की हां ये घुसकी अपना सबके साथ ना ई दुनू छोरा छलबाजी कर रहल है एकरा सबके चलावा है इहा कुछ कर रहल है चल चल चला कथाय कथाय कत पर खा आम है त तै खला गे चुना ना वो तू मजाक न कर छी छोरा मजाक कथी चल त चल त फेल चल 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 अरे अरे छिनका पति नहीं भूत है के हनगे अपना सबके ठेक लाल छै हरान के रहल छै। रे चुनालाल, रे चुनालाल, एगो बात कहिया, हमर दादी कहैत रहे छलैया ई भूता गाछी है, एहिमे एगो मौगी मरि गेल है, चुड़ैल बनि के रहे खाड़ पर रास्ता पर या गुस्की हमरा डर हाय लागैया। गे। नहीं दादी कुछ नहीं चलिए नहीं जा। देख ले लिया सब्सक्राइबर बाबू अपने सब ई सब झूठो के भूत बैठ के हमरा सबके डरलकै आ देखियो रियल के भूत आबि गेलै। हां सही में होय छै ना, अखन आम के सीजन छै, गाछी वृक्षी में भूत प्रेत सब बौआइत रहै छै, लेकिन समझे के यहाँ सब कतौ जायब राति बिराति के कतौ गाछी वृक्षी में आम बिचेला कखनो नहीं जायब, नहीं तो एना अहूँ सबके परेशान करत जेना कि हमरा परेशान केलक।